हेलो, तऽ स्वागत अछि अहाँ सबके फेरसँ एकटा ब्लॉगमे। ई ब्लॉग अइ अहाँके शनि दिनका। हमसब गेल छलहुँ हन सेंट्रल पार्क। सब गोटे तैयार भऽ गेल छी तऽ जा रहल छी सीपी। कहलियै बड्ड सुन्दर रौद छै तऽ बच्चा सबके लऽ कऽ ओतहि जाइ छी, घुमियो लेतै आओर अपन कनि रौदो लागि जेतै देहमे। तऽ एतऽ हमसब पहुँच गेलहुँ, लेकिन बौआके कनि मोन खराब भऽ गेल शिवांशके। तऽ वएह हम एतऽ पूछि रहल छी कि मोन ठीक छौ आब? ओकरा कनि उल्टी भऽ गेल रहै। बाँकी परी अपन पप्पाके कोरामे अइ। आओर रौद जे छलै से बड्ड सुन्दर रहै। सच कहू ने तऽ ठण्डीमे कतबो अहाँ हीटर सेक लिअ, कतबो कपड़ा पहिर लिअ, पर रौद लगेनाइ ने बड्ड जरूरी होइ छै। आ जखन अहाँके छोट बाल बच्चा हुए तऽ वएह छै, एतऽ कनि दिक्कत छै घरमे रौद तौदके। तऽ फेर ओतऽ हमसब पार्कमे गेलहुँ। एतऽ परीके देखियौ खेलैए, अपन छोट बच्चा भेट गेल छलै एकटा। हमर परीके तऽ बस धूम धड़ाका मचबैत रहै छै। आओर फेर एतऽ हमसब कहलहुँ चारू तरफके कनि नजारा लऽ लिअ आ हमहूँ कनि कैप्चर कऽ लै छी किछु किछु जे अहाँ सबके देखाबी। अहाँ सबसँ हमरा बेहद प्यार यऽ, भले अहाँ सब करी नहि करी, सपोर्ट करी नहि करी, पर हम तऽ कंटिन्यू रहब। एतऽ हमहूँ एगो दूगो वीडियो बनेलहुँ। एतऽ देखै छियै सब केओ वीडियो बनाबै छथि, जते लड़का लड़की सब रील बनबै लए अपन व्यस्त। आओर हमहूँ सब कनि मनि एम्हर ओम्हर घुमि घामि कऽ 1.5-2 घंटा बैसलहुँ। फेर कहलहुँ जाइ छी जनपथ, ओतौ किछु देखबाक छलै, किछु स्वेटर वेटर सब कहलियै देख लै छियै एगो दूगो। बढ़िआँ भऽ जाइ छै 600-700 मे ने, बढ़िआँ ओतऽ कोट काट सब मिल जाइ छै। तऽ कहलहुँ चलू देख लै छी। तऽ ओतऽसँ हमसब निकलि कऽ जनपथ गेलहुँ, किएकि नजदीके छलैए आओर सीपीमे आयल छी तऽ ओतऽ चलि जाइ छी। तऽ एतऽ देखियौ कतेक भीड़ लागल छै। हमरा अहाँ एहन लोकसब बहुत होइ छै जे मतलब आयल छी तऽ लऽ ली। आओर किया नहि कहब, कोट सब जे छै ने से बढ़िआँ भेट जाइ छै। तऽ जे चाहै छथि हम सब रङ्गके पहिरी तऽ हुनका सब लेल ठीक छनि। पर हमसब एतऽसँ किछु लेलहुँ नहि। आ देख सकै छी पिछला बेर हम लेनहे छलहुँ हन एतऽसँ 2टा स्वेटर, ताहि चक्करमे एहिबेर नहि लेलहुँ, पसन्दो नहि आयल, मेन बात छै। तऽ हम अपन परीके लऽ कऽ देखियौ वीडियो बना रहल छी। हमर परीके देखियौ मुँह केना करै छै, दाँत जे अबै छै ने तऽ अपन भरि दिन ओ मुँहके चबाबैत रहै छै। आओर एम्हर जे एगो इयरिंग पसन्द आयल, ओ सेबवला, से बुझियौ 100 रुपैआ कहै छलै। एतऽ सामानो महगा रहै छै, एक दाम कहत सीधे, लेकिन बार्गेनिंगो छै। बाप रे बाप, एगो एगो चीजके कहत 1500-1600। अहाँ दाम तोड़े जकरा आबै छै ने ओ सीधे 600-700 पर चलि जाइ। ई स्वेटर हमरा पसन्द आयल छलै, सीधे कहैए 1200। कतबो कहलियै दऽ दे 800मे, नहि देलक। तऽ किया नहि कहब, छोड़ि देलियै हम। आओर एम्हर देखियौ भगवान सब छथिन, बुद्ध भगवान सब। हमरा छलै कि जे भीड़ नहि हेतै, शनि छै, लेकिन नहि, सब दिन भीड़ रहै छै। फेर ओतऽसँ हमसब देखै छियै सीधे निकलि गेलहुँ गुरुद्वाराके लेल। एतऽ पार्किंगमे गाड़ी लगबै छलखिन, एतऽ हमसब बंगला साहेब गुरुद्वारा एलहुँ। आओर सीपी जाइ छियै तऽ एतऽ जरूर जाइ छियै माथा टेकै लए, विश्वास अछि अपन, आ बहुत सुकून भेटै छै एतऽ गेलाके बाद। तऽ एतऽ गेलहुँ दर्शन करै लए, अपन दर्शन तर्शन भऽ गेल। तऽ एम्हर छै से प्रसाद खेलहुँ। आओर बौआ कहलकै हमको हलवा आओर खाना है, एकरा एतऽके हलवा बड्ड पसन्द छै। तऽ अपन ओ लाइनमे लागल यऽ टिकट लऽ कऽ अपन लेत। फेर हम कहलहुँ जाइ छी हम कनि चाय कोल्ड कॉफी सब पीबी, तऽ ओतहि पीलहुँ। आओर ओतऽसँ पीलाके बाद हमरा तऽ कोके चाही भाइ, ठण्डा हो गर्मी हो। ओतऽसँ पीलाके बाद जे छै से हमसब निकलै छलहुँ हन। तऽ देखियौ एतऽ कते भीड़ छै लङ्गर खाइ लए, प्रसादा खाइ लए। आओर बहुत लोक खाइ छथिन, खेबाओके चाही। अगर अहाँ फ्री छी ने तऽ ठीक छै, छोट बच्चा लऽ कऽ कनि दिक्कत भऽ जाइ छै वेटिंगमे। बाँकी देखियौ तऽ बड्ड लोकसब छथिन। आओर एम्हर हमर शिवांश प्रसाद लऽ कऽ आबि गेल रहै, से अपन बैठ बैठ कऽ खाइ छलै। तऽ केहन लागल अहाँ सबके ब्लॉग से कमेंटमे जरूर कहब। आओर प्लीज लाइक सपोर्ट करियौ आओर फॉलो जरूर कऽ लेब। Bye bye, love you all.